आइ हम बनबै छी आलू सोयाबीनके सब्जी। ताहिमे हम सभटा रखलियै, आब बनबै छियै। ताहिमे हम लोहिया चढ़ा देलियै, तेल दै छियै। आब एहिमे सोयाबीनके भूजि दै छियै। तेल गरम भऽ जायत तखन एहिमे सोयाबीन खसायब आ एकरा बढ़िआँसँ भूजि देबै। आब निकालै छियै सोयाबीनके, भुजा गेलै। आब सभटाके निकालि लै छियै, आरामसँ निकालि लेब। एहिमे पानि धऽ दै छियै, ई सोयाबीन एहिमे फूलैत रहतै। एहिमे पचफोरन देलियै, तेजपात। आब एहिके जरऽ दै छियै बढ़िआँसँ। आब एहिमे लहसुन धऽ देलियै आ प्याज दै छियै। आब एकरा थोड़े काल तक भुजबै। आब एकरा देखै छियै, प्याज आब भुजा गेलै। आलू दै छियै। आलू हम काटि कऽ, छील कऽ, धो कऽ रखने छलियै। टमाटर कटने छलियै से धऽ देलियै। हरैद धऽ दै छियै, नून। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै। एहिमे आधा गिलास अंजाद पानि धऽ दै छियै। एहिमे पानि धऽ देलियै, आधा गिलास अंजाद पानि धऽ देबै। ओहिके मिला देबै, मिला कऽ एकरा झाँपि देबै, ई सिद्ध होइत रहतै। आब ई आलू सिद्ध भऽ गेल। आब सोयाबीनके धऽ दै छियै एहिमे। आब सभटा मिला दै छियै आ अहाँके सोयाबीन सिद्ध भऽ गेल छै, पूरा फूलि गेल छै। आब देलियै धनी, मिर्ची। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै आ मसालाके कनी देर भूजऽ देबै। आब धनी पात सेहो धऽ देलियै। धनियो पात एहि मसाला सङ्गे भुजा जेतै, इहो भुजा जेतै। आब एकरा देखै छियै, आब ई भुजा गेल। गरम मसाला देलियै आ पानि धऽ दै छियै। सोयाबीन जे फुलेने छलियै से पानि धऽ देलियै। आब एकरा मिला कऽ आब एकरा झाँपि दै छियै। आब एहिमे ज्यादा टाइम नहि लागत, किएकि सब्जी हमर भुजैमे सिद्ध भऽ जाइ छै बढ़िआँसँ। आब कनी देर खौलऽ देबै तऽ की हेतै, पूरा मसाला बढ़िआँसँ मिल जेतै। देखियौ, सब्जी आब बनि कऽ तैयार भऽ गेल। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ लिअ। फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो कऽ लिअ। धन्यवाद।